मांगल चांगल पर तऽ एगो हमरा पोता भेलैया। हे सूरज भगवान, हे भगवान, हमर पोता के सद्बुद्धि दिअ, बहुत बुद्धि दिअ, बहुत विद्या दिअ, कि पढ़ि लिख के कुछ करे, कुछ बने। कतेक परेशानी से हमरा तो एगो पोता देला ये। तोरा से यह निवेदन छ, हमर पोता के बहुत बुद्धि दिह, बहुत विद्या दिह। हूँ मैं जाने बापा, जाता हूँ मैं जाने बापा। जाता हूँ मैं। अला पढ़ के पोता। आओ पढ़ के चल लियो दादा। चरवाहा विद्यालय में ठीक से पढ़े छ ने? आ हमरा त खाम मन लागे, खाम मन लागे, खाम मन लागे। खाए ले की सब दल कर राखो ना? अरे बाप रे बाप दादा, वो बात पूछा मत। नीचा में बैठा, नीचा में बैठा। आज आज शनिवार रहा ना? हाँ आज शनिवार रे, शनिवार। शनिवार रे? हाँ हाँ बोलो। खिचड़ी आ चोखा दल कर। आप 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 करियो ना। गोप गोप। हाँ घोप घोप खेल। हाँ दादा, दादा। हाँ बोलो बोलो। एगो बात पूछिया। हाँ का? मतलब कोनो एने ओनी के नहीं छै, प्रश्न छियै, प्रश्न। आ प्रश्न छियै? हाँ हाँ। हमरा तऽ डरो लागे छै गा। नहीं नहीं, हमे जब पढ़े रहियै आ जब तोरा हेन रहियै ने। हाँ जाने छ? हाँ। एगो मास्टर प्रश्न हमरा सब पूछलकै। मास्टर? हाँ मास्टर प्रश्न। प्रश्न? हाँ। अरे बाप, तोरा से मास्टर प्रश्न पूछ देलकै? पूछलकै हमरा से। हाँ। हमे जब पूछलियै ने, अच्छा, मास्टर के तो पानी पिला देलियै। बाप रे बाप, मास्टरों के पानी पिला देलक? आ छक्का छोड़ा देलियै। अरे बाप रे बाप, छक्का। बैठो बैठो बैठो, तोरा ब्लड प्रेशर सिखा छन, बढ़िया से बैठो। अरे बाप रे बाप, तोरा कहै छै ने तू का दिल खराब भए जाइ छै बोलते बोलते। दादा हाँ एगो बात पूछिया। पूछा ने। ओ तू मास्टरों के पानी पिला देला रे? हमार डर से जे छै ने, हाँ, कोई मुंह पर जवाब नहीं दे, बुझे कि कहीं कोनो प्रश्न पूछ दिया फिर। ओ तोरा मुंह से कोई डर से जवाब नहीं दे छै? कोई न हमार मुंह पर जवाब दे। अरे बाप रे बाप, तो हमें कहै छियै उ जे रोशनी मैडम रहे। उ रोशनी मैडम उ तऽ आइ काल्हि के छौड़ी छै, उ हमरा सामना में की जवाब देतै? अरे बाप रे बाप, उ रोशनियो मैडम तोरा सामने जवाब दे सकैया? की हमरा सामना में जवाब देतै? बैठ बैठ बैठ। ऐ कह रे बहुत बढ़िया मैडम जी छै गा। है बढ़िया मैडम छै, हमर एकोटा प्रश्न के उ जवाब नहीं दे सकैया। अरे बाप रे बाप, सबटा घूस पर पास भेलैया। ओ ठीके कहै छै घूस दादा, पर। घूस पर पास भेलैया। अच्छा दादा। हाँ बोलो। एगो प्रश्न पूछिया। आय एगो प्रश्न पूछिया। आय कहै छै एगो प्रश्न पूछिया। प्रश्न? हाँ। पूछ पूछा पूछा। हाँ दादा के पता लागे छै केहन मन लागतै। अच्छा दादा। आय एगो घर रहा। एगो घर रहे। हाँ एगो घर रे घर। एगो घर रे घर। हाँ। एने सुना ना, ओहि के बगल में एगो बिल रहे इतना मोटा के गा। ओहि के बगल में एगो बिल रहे इतना मोटा। हाँ बिल रहे। बिल रहे। ओहि बिल में एगो सोनगर रहे। ओहि बिल में एगो सोनगर रहे। हाँ सोनगर रहे। काटलका नहीं ने? ना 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 ना, अरे परस में छियै, परस में। ओ परस में छियै, परस। आ बैठो बैठो। एगो सब दिन से रहे। एगो सब दिन से रहे। हाँ बैठो बैठो। एगो तहिए से रहे। एगो तहिए से रहे। बैठो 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 बैठो। एगो रहते रहे। एगो रहते रहे। ई बतावा केकर बिल होना चाही? केकर बिल होना चाही? आ जे तहिए से रहे तकर बिल होना चाही। आ जे तहिए से रहे तकर, आ जे सब दिन से रहे तो जे सब दिन से रहे ओकरे होना चाही। आ जे रहते रहे रहते रहे, आ जे रहते रहे ओकरे होना चाही तब। आ जे तहिए से रहे तहिए से। केहन प्रश्न तू पूछे छी रे? ओ तहिए से रहे तो कुछ समझे में ना आबै छै। आय एगो रहते रहे, आय एगो सब दिन से रहे। अरे नहीं समझ में ला। एगो तहिए से रहे। तोरा फेर से हम समझाबै छियै। बढ़िया से बोल, बढ़िया से। एगो घर रहे। एगो घर रहे। घर के बगल में एगो बिल रहे। घर के बगल में एगो बिल रहे, मतलब मोटा सा बिल रहे। हाँ हाँ, एतेटा के मोटा बिल रहे। ओहि बिल में एगो सोनगर रहे। एगो सोनगर रहे। एगो तहिए से रहे। एगो तहिए से रहे। अहाँ बैठो बैठो। एगो सब दिन से रहे। एगो सब दिन से रहे। एगो रहते रहे। एगो रहते रहे। बैठो बैठो। बतावा ते केकर बिल होना चाही? केहन तू प्रश्न पूछले? आ ये तो पता लाग रहल छै दादा के। केकर होना छै दादा? हाँ, आइ तक हमरा कोई नहीं हरेलक जिंदगी में। ई हमर पोता जी है, हमरा लागे पानि पिला देती। एगो तहिए से, एगो रहते रहे, एगो सब दिन से रहे। केकर होना चाही बिल? केकर होना चाही? ई तो कोनो समझ में नहीं आबै छै प्रश्न। दादा तोरा से की प्रश्न के निदान नहीं है तो साफे निदान है वाला नहीं जाएगा। बुझबै तऽ छै ना। हमर पोता बुझबै छै, आब बहुत पढ़ि लिख लेलकै। आब तोरा बुझा गेल ने पोता केहन पढ़ पढ़ि के लया? हाँ, पोता एहिना मन लगा के पढ़। ई सब जे छै अतेक घर दुआर जगह जमीन केकर छियै? ई तोरे ले ने सबटा ई हम जमा करने छियै। अमरी दादा ठीक बात तू पकड़ला। हमे जाइ छियै आब गे। हमर दोस्त जे छै घरवा इंतजार करे है तगा। कुछ देर खेल लेबै। ठीके छै, खेल। शरीरो आरू के विकास भए जेतै गा। हाँ, कसरत भी जरूरी छै। मन से पढ़ोगा, मन से पूरा। जाती है तू जाने बफा, जाती है तू जाने बफा। हमर पोता के बहुत बुद्धि दिया, बहुत बुद्धि दिया, हमरो से कई गुना ज्यादा। देखलिए ने हमर पोता केहन मन लगा के पढ़लकै। जवाब जे छै हमहूँ नहि दए सकलियै, जे कि हमर प्रश्न के जवाब जे छै कोई नहि दए सकै रहे। हमरो से आगू निकलि गेलै हमर पोता। अहाँ सब जे छै अपन बाल बच्चा पोता मन से पढ़ाबू, तब ने गाँव के विकास हैत, ई देश के विकास हैत। बुझलियै? एगो बात और ध्यान से सुनू, ई पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के आ सब्सक्राइबो जरूर कए लेबै, आ तब ने बढ़िया बढ़िया वीडियो देखे के लिए मिलत। आ वीडियो के लाइक भी कए लेबै, और वीडियो के कमेंट भी न करबै, आ शेयर करना नहीं भूलबै। धन्यवाद।